कोनो चश्मा। हम अखन कहलियै ने, वीडियो बनबै छलियै, कहलियै जे हम अखन उल्टा लगै छै, उल्टा सीधा कर। हम अखन वीडियो बनबै छलियै ने, तऽ हम कहलियै अखन गाममे छी, तऽ सब हमरा कहै छलै जे मैया कहाँ छथि अहाँके, मैया कहीं मरि नहि तऽ गेलथि? हम कहलियै नहि नहि, मैया तऽ हमर जीबै छै अखन। स्वागत है अहाँ सबके हमर ई ब्लॉगमे। तऽ आइ बहुत दिनका बाद ब्लॉग बना रहल छी आओर हम छी अपन गाममे। तऽ गाम एना तऽ भऽ गेल अहाँके 10-12 दिन भऽ गेल हँ, आओर 10-12 दिनसँ मतलब पानि नहि भेल छलै, लेकिन काल्हि खना साँझसँ पानि शुरू भेलै। साँझोमे अहाँके आधा घण्टा करीब पानि भेल छलै हँ बारिश, आओर अखन सेहो भऽ रहल छै, तऽ सेहो देखा रहल छै। अखन मौसम बहुत बहुत बढ़िआँ छै, बहुत नीक मौसम छै, आओर बारिश तऽ बिल्कुले नहि अपना तरफ गाम सबमे होइ छलै हँ, तऽ अखन 2 दिनसँ भेलै हँ, तऽ लोकके कनि राहत छै। तऽ फिलहाल मौसम केहन छै गाम घरके, से अहाँ सबके कनि कैमरा बैक कऽ लै छी आओर देखबै छी। तऽ जेनाकि अहाँ सब देख रहल हेबै जे बारिश भऽ रहल छै, आओर अथी अङ्गना छै, तऽ हमर गाड़ी सेहो मोटरसाइकिल भीज रहल अइ। तऽ देखियौ, अखन बारिश एकदम ठीक ठाक भऽ रहल यऽ, आओर चारू तरफ घुमा कऽ अहाँ सबके देखबै छी। ओना जे हमर जे हमरा फॉलो करैत हेबै, ओ तऽ गामके वीडियो सब देखने हेबै। तऽ इएह हमर गामके छी, छतपर एखन फिलहाल छी अपन, आओर बारिश भऽ रहल छै, तऽ सीढ़ीवला घरमे छी, तऽ बाँकी भिजियो जायब। तऽ चलू, कनि मनि आओर देखा दै छी। तऽ देखियौ, एहन छै, ई इसकुल छियै, ई ई हमर सबके छत छियै, ई छत छी, आओर ई इसकुले छियै, ई देख रहल छियै। तऽ ई नीम गाछ सब सबटा इसकुलमे छै, धात्री नीम गाछ सब। तऽ मौसम बहुत मस्त अइ, आओर ई हमर गामके सीन छै। तऽ चलू, आब अखन कनि तऽ पानि पड़ि रहल यऽ, मौसम एकदम मस्त छै, मजा आबि रहल छै मौसममे। अखन हम सीढ़ीवला घरमे छियै, किएकि बाहर कनि गेलहुँ अहाँ सबके देखबै लए, तऽ कनि देखै छियै भिजियो गेलहुँ हँ। तऽ बाँकी आब मैया हमरा ताकि रहल छै जे राजन कतऽ छै। तऽ जाइ छियै आब कनि मैयोसँ बात करै छियै, मैयाके सँ कनि बातचीत कऽ लै छियै, की सब मैया कहै छै। देखियौ, इएह छियै हमर, हँ, इएह छियै हमर मैया, आओर मैयाके अहाँ सब तऽ चिन्हते हेबै। तऽ मैया लए आबि गेलियै हँ। तऽ मैया, एक नींद मारियो लेलही तू? एक नींद सुतियो रहल? हँ। आँय? खेलहुँ, खाइ छलहुँ, तू जाइ छलियै तऽ दोकान तऽ खाइ छलियै, खा कऽ सुति रहलियै। आब एखन से अङ्गना। अखन दिनके बजै छै कते? 11 बाजि रहल छै, 11 बजबो नहि केलै हँ, आ मैया सवेरे सकाल 7:30 कए बजे खेलही? कए बजे खेलही? आँय? कए बजे खेलही? ई? हँ। 9:30 बजे। अच्छा, 9:30 बजे अपन खेलक भोरमे, मतलब नाश्ता या खाना। आम रोटी भुजिया खेलियै। आम रोटी आ भुजिया। तऽ अखन हमरा सब दिसन आम कनि मनि छै। ओना आम कलमसँ सभटा टूटि गेलै हँ, लेकिन कनि मनि जे टूटल छै तऽ ओ घरमे छैहे। तऽ अखन नाश्तामे हमहूँ अखन खूब गाम एलहुँ हँ, तऽ खूब आम खा रहल छी। तऽ बुझाइए 10 दिन 15 दिन आओर चलतै। तोरो मुँह आबि रहल छौ, देखै छी ने? आँय? देखै छी कि नहि? नहि तऽ चश्मा लग। अच्छा, तऽ मैया कनि कम देखै छै लगै, तऽ आब देखियौ, चश्मा लऽ रहल छै। चश्मा छै, एकोटा चश्मा नहि। अच्छा, तीन टा चश्मा छौ? 500 लागल एकर। 500 लगलौ? हँ। ओ खाली ओ टूटि गेलै ने। हँ हँ तऽ कहलियै कि जो डॉक्टर जा दियौ, मूर्ख लोक बड, किछो नहि करै छै ककरो। गेलै दुर्गा स्थानमे छै दोकान, जा कऽ गेलै ओ कोनो चश्मा। हम अखन कहलियै ने, वीडियो बनबै छलियै, कहलियै जे हम अखन उल्टा लगै छै, उल्टा सीधा कर। हम अखन वीडियो बनबै छलियै ने, तऽ हम कहलियै अखन गाममे छी, तऽ सब हमरा कहै छलै जे मैया कहाँ छथि अहाँके, मैया कहीं मरि नहि तऽ गेलथि? हम कहलियै नहि नहि, मैया तऽ हमर जीबै छै अखन। तऽ कहलियै हमरा ततेक जोरसँ सरकल है। आ तहन से माथा घुमेलै, ककरा की भेलै, कतऽ भेलै, की भेलै, खूब जोरसँ सरकल। अच्छा, सड़कि गेल छलौ खाय बेरमे? हँ, कहै छै मुजै चर्चा करै छै। अच्छा, सरकै ताहि दुआरे छै। ओ गेल रहै रेणु पुतहु पूजै छथिन पाबनि। अच्छा, तऽ भऽ सकै तोहर चर्चो चर्चा केने। वर्चा। हँ, ताहि दुआरे तू सड़कि गेला है। आर के करतै? आइ तऽ मैया पानिओ भऽ रहल छौ, बा मौसम ठीक छौ आइ। हँ। मौसम ठीक छौ आइ, बारिश होइ छौ, पानि पड़ै छौ। तऽ एते दिनसँ रौदिए छलौ ने। हँ, तें ई ओढ़ि कऽ सुतल छलियै। अच्छा, ई ओढ़ि कऽ सुतल छलऽ? हँ। अच्छा, तऽ मैया अपन ओढ़ना तोढ़ना ओढ़ि कऽ सुतल छलै हँ। तऽ देखियौ, मैया हमर एखन जीबै छै, एखन आओर जीतै नहि गाय। कहलियौ एखन मैया जीविते छै लोक सबके भेलै कहीं मैया चलि नहि तऽ गेल। बाप रौ बा, से नहि कह। आँय? कतेटा औरदा भगवान बड़का रस्सी बान्हि कऽ हमरा बान्हि देलखिन पर। तोरा कोनो दिक्कत होइ छौ? रह एखन। दिक्कत नहि होइए, हैत तऽ ओछाइन धऽ लेब तऽ हैत ने। एखन अपना हाथ आइ नहि भेलै, साड़ी खींचल हुए राखि देलियै। अच्छा, समय नीक हेतै। मैया लेकिन अपन परिचर्या कहैके मतलब जेना साड़ी ताड़ी जेना तेना अपने धोइ लै छै, सीढ़ी तीढ़ीपर चढ़ि जाइए, खाना खाइए तऽ अपन थारी तारी धोइ लैए, से सब छोट मोट काज मैया अपन कऽ लै छै। तऽ से सामर्थ्य छै मैयाके। हे देखियौ, एतऽ कहै छै जे थारी एतऽ खेने छलै ने, ओ धोइ कऽ राखि देलकै। ओना कहै नहि छै केओ, लेकिन अपने धोइ लै छै। तऽ से छोट मोट काज सब मैया कऽ लैए। तऽ चलू, वीडियो भऽ जेतै पैघ। तऽ अहाँ सब तऽ एखन 2-3 दिन आओर मुश्किलसँ हम छी गाममे, तऽ आओर एगो दूगो मैयाके वीडियो बनेबै। की गै मैया? आओर वीडियो एगो दूगो बनेबै, लोक सबके देखा देबै। कोनो ठीक छै, बूढ़ छँ, कहियो मरिए जेबऽ। तऽ चलू, आब अहाँ सबसँ देखै छियै, मिलब अगिला ब्लॉगमे।